खोता। छत पर सँ ओ हड़बड़ायल आयल। सभक नजरि गेल ओकरा पर। ओ माथ पकड़ने छल, आँखि मुनायल, चेहरा पर एकटा पीड़ा छल। की भेला? की भेल? की भेल काका? सब पुछलनि एके संग। ओ दर्द भरल स्वर में बाजल, किछु नहि। देखू तऽ एम्हर चोट लागल अछि की? केओ बाजल, किछु नहि भेल अछि। ओ नुकाबऽ लेल चाहै छल। की भेल काका, बजियौ नहि। अंत में ओ कहलक, एगो कौआ टीक नोचि कऽ चलि गेल। कतेक गोटे के हंसी छूटि गेल ओहिठाम। कक्का, ओहिना कौआ केकरो टीक नहि नोचि लै छै, जरूर किछु केने होबै अहाँ। ओ कहलक, नहि, हम किछु नहि केने रहियै, हम तऽ एम्हर से ओम्हर टहलि रहल छलहुँ। ई छोटका कक्का केहन खुरापाती अछि सबके बुझल छल। जरूर किछु केने हेता, तैं कौआ सब हुनका नहि छोड़लक। लॉकडाउन एक के अंत होबा से पहिने ही 2 डंटा ओहिना नहि खेने रहथि आ 10 बेर जे उठा बैठी करऽ पड़लनि से ओहिना नहि भेल रहए। आ पान गिलटने अनेरे सड़क पर निकलब, मास्क नहि लगायब आ केओ पूछत जे की बात अछि, कतऽ जाइ छी, अहाँ कहबै जे नहि कोनो बात नहि छै, तऽ इएह सब होयत। खैर, माथमे तऽ छोटन काकाके दर्द छल, ओ ओहिना माथ पकड़ने छलाह। की केलियै छोटन? हुनक भौजाइ पुछलनि। बजियौ नहि आब, की कहने रहियै अहाँ? किछु तऽ कहने हेबै। ओ बाजऽ लेल तैयार नहि। आउ तऽ एम्हर, हम नारियल तेल लगा दै छी माथमे। ओ जे छै माथ पकड़ने ओहिठाम राखल एकटा कुर्सी पर बैस गेल। हुनक भौजाइ हुनका माथमे नारियल तेल लगाबऽ लगली। हे छोटन, अहाँ हमरो नहि बतेबै, अहाँ कहने की रही? अहाँ जरूर किछु कहने हेबै। आब ओ गाँवसँ बाजल, ओहिठाम जे खोता नहि छै आम पर, ओहिमे एक ढेला मारि देने रहियै। एके बेरमे जतेक कौआ छल ओहिठाम सब जे छै हमरा ऊपर मंडराय लागल आ एकटा कौआ टीकी नोचि कऽ चलि गेल। ओकर भौजाइ बजली, लॉकडाउनमे किनको घर पर पाथर चलाबै तऽ इएह ने होयत। ओ भौजाइ दिस देखलक आ ओ अपन माथ झुका लेलक। खोता।